छी अपना सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। एकादशीके बारेमे बता रहल छी। देवउठान एकादशी छथिन, सुतल रहथिन अखाड़मे, देवसुती एकादशी रहनि। आब ई जे छथिन देवता जगै छथिन, देवउठान एकादशी कहै छथिन, देव जागी एकादशी कहै छथिन हिनका। ई एकादशीके बहुत महत्व अइ। जे साल भरि नहियो एकादशी करैए आ ई एकटा एकादशी कऽ लेथिन नियम निष्ठासँ, जेना आइ छै अहाँके दशमीके नहेथिन सोनेथिन, लहसुन प्याज नहि खा कऽ एकादशीके व्रत करथिन। कतेक लोक निराहारे व्रत करै छै, कतेक लोक फलाहार कऽ कऽ करै छै। तऽ ई देवउठान एकादशीके छै से बड्ड महत्व छै। अहिपन लोक दैए, अहिपन दऽ कऽ अष्टदल दऽ कऽ ओहिमे पयरके निशान दऽ कऽ भगवान घर तक लए पयर लबियौ। भगवानके जे छथिन बाहर चलि गेल रहै छथिन दिवाली दिन घर, दिवाली दिन रहै छथिन भगवान चलि गेल, देवउठान एकादशी दिन घर अबै छथिन आ भगवान जबै जगै छथिन। 4 महीना लए सुतल रहै छथिन, फेर 4 महीना जगै छथिन, फेर जा कऽ ओहि दिन हुनका जगबै छनि भगवानके। आ हिनकर महत्व जे छनि से बहुत महत्व छै। केओ नहि एकादशी करैए, एकटा ई एकादशी कऽ लेथिन तऽ हुनकर जीवन फल एकदम सुफल भऽ जेतै। एकादशी व्रत जे छै से अपना लए छै। केओ मरैत रहै छै, नहि प्राण छूटै छै आ हुनका कहै छथिन एकादशी दऽ दियौ तऽ हुनकर प्राण छूटि जाइ छै। हरिवासल दऽ दियौ तऽ प्राण छूटि जायत। आब हरिवासल तऽ लोक नहि ओतेक कऽ पबै छै, कहियो कहियो लगबे करै छै, हरिवासल लोक ओतेक कऽ नहि पबै छै, लेकिन ई एकादशी बड्ड नीक होइ छै। ताहि लऽ कऽ ई एकादशी करू। एकादशी कऽ कऽ ब्राह्मण भोजन कराउ, नहि ब्राह्मण द्वादशीके, आ द्वादशीके पारण द्वादशीएमे होइ छै। एहिबेर द्वादशी छै से अहाँके कनिके देर द्वादशी छै, भोरेसँ लऽ कऽ 9 बजे, 9 बजेके बादसँ पड़ि जेतै अहाँके त्रयोदशी, तऽ 9 बजे तक पारण करऽके रहत, नहि तऽ त्रयोदशी पड़ि जेतै। तऽ त्रयोदशीमे पारण नहि होइ छै। 9 बजे तक पारण कऽ कऽ ब्राह्मणके दान दऽ कऽ ब्राह्मण भोजन करा कऽ एकदम निवृत्त भऽ जाउ कहि कऽ। आ ई अहाँके अहिपन देबै तऽ अहिपनमे अहाँ अष्टदल बनाउ, पएर बनाउ, बखारी बनाउ, हाँसू खुरपी सभचीज लोक बनबै छै। जतेक गृहस्थके चीज छै से सभ बनै छै ओहि दिन। कथी लए तऽ आब धान जे छै से पाकऽके टाइम अयलै आ धानके बाइलसँ जा कऽ हुनका जे घर लबै छनि गोसाउनिके। आब धानके बाइल तऽ लोकके एहिठुमन नहि छै, जहाँ जो लोक रहै छै, आब परदेशमे लोक रहै छै तऽ धानके बाइल तऽ नहि छै, लेकिन आँचरके खूँटसँ अहाँ जल लऽ कऽ धरैत ओहिमे गङ्गाजल मिला कऽ जल लऽ कऽ धरैत जहाँसँ अहिपन अइ तहाँसँ लऽ कऽ जे हे गोसाउनि, बाहरके गोसाउनि घर आउ, बाहरके गोसाउनि घर आउ, 3 बेर आयब आ 3 बेर जायब। ई एकादशीके बहुत महत्व छै, ताहि दुआरे अहाँ सबके कहलहुँ हँ जे एकादशी करबे करू। आ एहिमे कथा छनि तुलसीके सेहो, तुलसीके महत्व देने छनि। तुलसीके विवाह होइ छनि ओहि दिनमे, जलन्धरके जे मारऽके रहनि तऽ तुलसीके जे छथिन, तुलसीके जे हुनकर सतीत्व भङ्ग केलखिन विष्णु भगवान, विवाह केलखिन, विवाह केलाके बाद हुनकर सतीत्व भङ्ग केलखिन, ओना नहि केलखिन। अहाँ जे कहबै जे ओहिना कऽ लेलखिन से नहि, पहिले विवाह केलखिन, जलन्धरके रूप धारण कऽ कऽ विवाह केलखिन आ तखन जा कऽ हुनकर सतीत्व भङ्ग केलखिन। 7 दिन तक सेज सजेलखिन, तकर बाद जलन्धर ओहिठाम मरलैए बिना विवाह केने तुलसीके सङ्ग, से ओ सतीत्व हुनकर भङ्ग नहि केलखिन जा कऽ। तखन हुनकर आइएके दिनमे विवाह भेल छनि विष्णुके सङ्ग। आ तखन हुनकर जहन विवाह कऽ लेलखिन हँ, सेज सजा लेलखिन हँ, जलन्धर मरि गेलैए, तखन हुनका श्राप देलखिन जे अहाँ पाषाण भऽ जाउ, हमरा सङ्गे अहाँ छल केलहुँ हँ। ताहि दुआरे ई एकादशी अहाँ सब करबे करू आ भगवानके जगाउ, फल फूल जतेक फल फूल होइए से सब भगवानके भोग लगाउ, हुनका जगाउ, हुनका कपड़ा दियौन, हुनका वस्त्र दियौन, हुनका जे मर्जी अइ से दियौन। एकादशीके दिनमे हुनका जते मोन होइए तते सजाउ, जते खुआबऽके मोन होइए तते दियौ भोग सब हुनका। फेर द्वादशियोके दियौन। आ ई महत्वपूर्णसँ एकादशी करू। दोसरमे एहिमे जे छै से भगवानके भोग रहत प्रसाद। ओना तिल जे छै से दानके बड्ड महत्व छै। अक्षय नवमी छल, अक्षय नवमीके दानके बड्ड महत्व होइए, द्वादशीके दानके बड्ड महत्व। एकादशीके नहि दान करू, द्वादशीके दान करू। एकादशीके सभ व्रतमे रहै छै तऽ ओकर नहि लागत, आ द्वादशीके जे अहाँ दान करब तकर अहाँके सभसँ बेसी लागत। द्वादशीके दान जतेक मोन होइए ततेक दान करू। तऽ अपने सभके एकादशीके महत्व बता देलहुँ हँ। कनिके टा दै छी छोटेसँ बातके, कनिक बातसँ बहुत बात बुझू आ हमरा लाइक करू, सब्सक्राइब करू। हम अहाँके नहि बिसरै छी, लेकिन अहाँसभ बिसरि गेल छी हमरा। हम एकोटा चीजसँ नहि बिसरै छी जे ई छोड़ि देलियै, नहि देलियै से, लेकिन अहाँसभ हमरा बिसरि गेल छी। एहि वीडियोमे इएह अइ, नीक लागत तऽ जरूर कहब। जय मिथिला, जय माताजी।